यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। साधु महात्मा के कष्ट के दूर करे के लेल, दुर्जन के संहार करे के लेल, धर्म के प्रतिष्ठा के ऊपर करेला, धर्म के नीचा करे के लेल, जखन जखन ई धरती पर धर्म के सत्ता डगमगा जाइ छै, अधर्म के झंडा बुलंद होइ छै, भगवान तखन तखन विभिन्न प्रकार के रूप धारण कऽ के प्रकट होइ छै। एक युग ने संभवामि युगे युगे, हरेक युग में भगवान आबै छै।